बाप रे बाप, लागे भोर भऽ गेलै। कतऽ गेलियै यौ हमर स्वामीजी? गै माँ, कतऽ चलि गेलखिन? कते गोर हाथ दुखाइए हमरा, अखन तक नहि एलै, कन्ने चलि गेलै? कहाँ गेलियै यौ स्वामीजी? बाप रे, कतऽ चलि गेलै हन? बाप रे। जीने की चाहत। उठि गेलियै हे? हँ, उठि गेलियै। जाम कहलियै लेट भऽ गेलै, कनि मर मैदान गेलियै ने। तऽ हमरे लेट भऽ गेलै। कखनी उठलियै अहाँ? बाप रे बा, अहाँ कते मानै छियै हमरा, बिना बुझले हमर गोर जाते छियै। ई तऽ रोज के आदत है, एक दिन के थोड़ी है। जा तू, जा तू। एकर फोन आवे। हेलो, हाँ मैडम, बस हम आ रहे, 2 मिनट में आ रहे थोड़ा। हाँ हाँ, आ रहे, नहा धो के आ रहे। ठीक है। तब चलि जेबा फेरो? हाँ, तऽ जेबै ने, हमरा तऽ जॉब पर जाय पड़ै छै ने। हाँ, हमरा लाउने कथी आनबै फेरो अहाँ? कथी लेबै? हाँ। हाँ। एगो बड़का बंदूक वाला एलै हन, ओहिमे सट सट आवाज मारे है। हाँ, ठीक छै, लेने आयब। अच्छा। हाँ, भऽ गेलै, लिअ, अहाँ जाय दिअ। एगो सिलेट नहि आनि देबै? हम पढ़ाई कइए लेलियै की। हाँ हाँ हाँ। हाँ, दू एके दू। दू दू 22। देख आँय ये कनिया, जाने के तऽ हमर बेटा कनि जे छै से कम समझै छै, लेकिन अहाँ तऽ पढ़ल लिखल छै, ज्ञानी छियै। तू ई नहि जे ने जताबै छियै से अहाँके नीक लागैया? देखै छियै ने अहाँके तू मम्मी नहि बजै बज। कते जरैया। एने काम करै छियै ने हम। रे, ई डेन पिट्टा तऽ माथा अथी खराब रहै छै रे, टुनकी बात ने। हमरा अहाँ जाते छियै तऽ हमेशा सिखबैत रहै, देखै छियै। बुढ़िया ओनाहिते बाजै बुढ़िया। बाप रे बाप, आँय, कोन हमरा जे छै से नसीब हमरा फूटि गेल से नहि जानि। आँय, ई जे छै से करम जल्दी से जे छै से हमरा बेटा के बियाह भऽ गेलै। हँ। एको अथी दिमाग छै? नहि, हमरा दिमाग नहि, कियाकि बेटा के दिमाग नहि, ढल्ला से जे बियाह हमरा भऽ गेल। हम तऽ पढ़ल लिखल छियै। हम ढल्ला छियै? कनिया। नहि, अहाँके नहि कहब। हमर बेटा नहि छै ने पढ़ल लिखल तऽ कनि एगो आदमी जगती छै, लेकिन अहाँ तऽ जानवरो से बेहद छियै। हँ, ई नीक लागैया? लोग जे टोला मोहल्ला के सब सुनते, सब हमरा कहै कि ये ललमुनिया, अहाँके पुतोह पढ़ल लिखल वाली आयल हन आ नौकरी करैया, आब तऽ अहाँके घर के संस्कार बदलि जायत। आ ई हमरा घर के संस्कार की बदलतै? ई तऽ नरक जे छै से बना रहल छै। रे, देखियो देखियो। की मार बात खाओ। है ने? मारू माय के, अपन झोटा नोच ए लिअ। माय के नहीं मारे। नहि। माय के नहीं हमरा मारते। केना माय के मारिए हम? केना माय मारे- मारे बचपन से से? हमरा मारते एले हन, तो हम केना मारिए? आदते नहीं छै हमर मारे के। हम जे अहाँके एते मानै छी तऽ हम माय के नहि मारबै, अहाँके मारत तऽ? अरे, हमहूँ तऽ अहाँके मानै छी ने, तऽ हम हाँ। की अहाँके मारै लए जाइ छी? नहि, से तऽ नहि मारै तऽ छी। फेर ठीक है, जा तू, जा तू। हरे रे, छोड़ बात नो। खाओ माय, खाओ। कहै छी माय के मारे ला तऽ मार लेबैये। एना जे कहलियै जे भैंसी के जो कनि बाध बोन लऽ जो, ओकरा जे छै से पानी तानी ले। पिला देगा, तऽ से नहि हेतै। तब ये दूध भैंसी- आनतै, खाली दुनू प्राणी खैतै, बस घर में रहतै बैठल। ढल्ला। मर्दावा के देखै कहै छै छियै ने, बात मार नहि लोग, समझैत रहै छै। ओनाहिते my कहाँ दिन मारे तो मारने लगे, आशीर्वाद हाँ, लगे। तऽ खाओ आइ आशीर्वाद। खाना बनि गेलै ये हाँ। कनिया? खाना कतऽ से बनि जेतै? खाना ई बनेबै कि हम बनेबै? हम जाइ छी, हमरा काम ये, हमरा फोन आबि रहल ये। जे तू निकली बा उ जे कोचबे भरि थरिया से जाके अब करिएगा भानस, आ जैतो मोगी नौकरी पर, आ तू जे छै से टोकरी जे छै से तऽ- नौकरी करैत रही घर में। कथी बना के रखबो तऽ? बहु से पूछी जे कथी बनतै। हम तऽ जाइ छियै खेत पर काज करै लए, आ रह तू। जाइ छी आब काज करै लए, टाइम भऽ गेलै काज के। नीक से जा तू। तऽ जाते तऽ छियै। हाँ हाँ, जा। रे। हाँ। रे रे, की कऽ रहल छी रे? रे, की कऽ रहल छी? तू उठि गेला पापा? ई की करै छै तू नहि देखै छ? एक दिन के काम छै, रोज के काम छै? चुप! सुबह चुप! उठबे। चुप! कनिया, खाना उना बनल? खाना कतऽ से बनि जेतै? हाथ जो, हाथ जो। नहि, जा तू। खाना आदत तऽ हमही ने बनबै छियै, उगाना नहि ये ललमुनिया सुबह छी से। रे, ये ललमुनिया। यौ, की हमरा- भेलै यौ? जाओ। देखियौ तऽ। बताउ, हमरा ड्यूटी के टाइम भऽ गेल। खेत खेतो में तऽ ड्यूटिए होइ छै ने, खेते के काज करबै तऽ ड्यूटी होइ छै ने। खाना पीना बनलै? खाना पीना बनलै। भोरे उठलियै हन या अंगना घर बहारि कऽ आ गेलियै हन बथानी पर। ओतऽ जे छै से भैंसी के गोबर करसी कऽ के दूध लऽ कऽ दुहि कऽ लऽ कऽ एलियै। अरे, रोज रोज घर में रामलीला होइ है, से किया होइ है रामलीला? किला जे पुतहु लेलियै बड़ दल की तऽ इएह जे छै से भोग बड़का पढ़ल लिखल वाला देखै छियै, देखै तेल छियै। बटेला ढल्ला से। बियाह कर बताओ। देले। बाप छोड़े दे हमरा लाज शरम होइ छै। अरे अहाँ ने पुतोह के अहाँ समझ साउस समझा के रखे ने पुतोह के अहें तऽ मौन बहसे ने हम छी की करिए समझावे समझावे तऽ हम थक गेलियै भैंसी के नहीं ला जमाना सुनू, गर्मी एकटा काम तऽ करू। अहाँ दुनू साउस पुतोह के चक्कर में हम मरै छी ने भुखले रहि जाइ छी तऽ हम की करब अहाँ भूखल रहै छियै तऽ हम की अहाँ खैले बहुते रहै कुछ छियै कऽ सकै छियै एकटा काज करू एहि दुनू छौड़ा छोड़ी के भिन्न करू तऽ भिन कर देते से ओनाहिते हम करबै कि अहाँ जे छै से कऽ देबै दूगो लोक के अहाँ बाहर बोला भिन कऽ कऽ तकर बाद देत अहाँ भी घर के मलकाइन छियै करऽ दिअ। दुनू के भिन्न करू हम आबै छी तऽ साँझ में हम अहाँ से बात सही करै कहै छी छी आब उएह बात हेतै बिन काजे तऽ ठीके ने होते आ बुढ़िया जेना मारे नहीं ने मारते आर अपना दुनू गोटे आराम से हम बनेबे अहाँके खियाब केना गाना में नहीं हाँ, गाबै हाँ, दै छै जतबो करबै ने। हमरा गे मौगी दुल्हा बना आ दुल्हा बना गे दुल्हा बना कबही त खाना पकाय देबो हाँ। आ कबही त गोरबो दबाय देबो सुन न गे सुनै तऽ छियै नहि गाना में कहै छलै ना हाँ, तोहा ने कहलियै तऽ लोक सीखतै तब ने की बुढ़वा बुढ़िया के ध्यान पड़ै छै ओ सब ई बुझबो करतै ओ सब मतलब ठीक। ऐसे भी हम तंग आबि गेलियन बुढ़िया सब चलो ने जाइ है कतौ अनाथ आश्रम उश्रम में ठीके कहै छियै चल जेतै तऽ नीक जा हम तऽ खाना जल्दी दे लेट भऽ हाँ, जाओ, जेतै। जल्दी खाना बनाओ, हमरा ड्यूटी पर जाइके अहाँ है। नहि खेबै तऽ फेर ड्यूटी केना हाँ, जेबै जाओ जल्दी लेने आओ हे भगवान सबके एहने दुल्हा दे कते नीक हमर दुल्हा छै हमर कते सेवा पानी करे जखन तखन हाथ पैर जाते है खाना टाइम पर दे खाय लेल बेचारा बड़ नीक छै लेकिन बकलेलहो मिललै तऽ नीक मिललै हाँ गे मौगिया तोरा तऽ जे छै से बड़ खुशी भऽ रहल छौ लेकिन हमरा बेटाके तऽ जिंदगी नरक भऽ गेलै बुझले भगवान सब मनबै छै जे एहन पुतोह केकरो नहि दिहैत हूँ। जे बुढ़िया तोरा तऽ करेजा फटैत होतो जे बुढ़ारी में हमरा के खाना बना कऽ देत भन्ने भेलो बुढ़ारी में आब अलग रह अपने बेलिया रोटी अपने खैया हम दुनू सैं बहू अपन नीक से रह ओकरा के तऽ भिन कहिए देलियै हाँ किछु नहि देखै छै घरमे से एकटा दाना नहि देखै छै दुनू प्राणी यो आखिर तऽ बेटा पुतोह छै ने तऽ नहि देबै तऽ लोक की कहतै हाँ ओ हम नहि बुझै छी दू दिन चारि दिन जे नहि देबै ने तऽ अपने लाइन पर आयत आ दैत रहबै तऽ एनाहिते सब दिन करैत रहबै ई बात तऽ ठीके कहै छियै ओकरा लाइन पर लाबे के एकटा इएह काम छै हाँ। किछु नहि देखै छै ओकरा खेती बाड़ी पूरा सब सबटा कुछ बंद देतै कर दाना खेत बाड़ी किछु नहि देखै छै दाना पानी किछु नहि देखै छै ओकरा खेनाइ पिनाइ बंद कर एतऽ तक जे हेतै तऽ दूधो एते छोड़ि दै छै बंद कर एतऽ तक हेतै जे दूधो नहि देबै आ एकटा बात लेकिन चूल्ही तऽ छै एके गो चूल्हियो पर नहि बनबे देखै छै ओकरा साधि दिअ पूरा तखने ओ अहाँके शरण में गिरत ज्यादा नौकरी आ हर चीज करै छै तऽ अपन सबटा हाँ। जोरो आ चितो आ बना बड़का नौकरी वाली है आँय? बाप रे हमरा बेटा के नौकरो सब बेहज बना आ सब लोक बुझियौ कि एते अथी करैत हमरा रहै तऽ छै गाँव में लोक सएह कहै छै कि नौकरी वाली ने अहाँके बेटा के नौकरी करवाबे है सहिए कहै हटगरी छियै प्यार पता नहि हटवाबे। केहन करम जरल ओकरा किछु नहि दिअ देखियौ ने अपने सुधरि जेतै बस सही अहाँ हाँ, इएह दिमाग में रखू।